माता जानकीसँ प्रार्थना केलहुँ आओर ई धरतीके प्रणाम केलहुँ आओर साथ ही साथ लोकसँ आग्रह केलहुँ कि 20 तारीखके चुनाव हेतै राष्ट्र हितमे आओर प्रधानमंत्री मोदी जीके फिरसँ पुनः तीसरी बार प्रधानमंत्री बनाने के लिए कमल पर बटन दबा करके जिताबू और राष्ट्र के मजबूत करू। में जे हुनकर भूमिका छनि हुनका देखैत एहि बेर अहाँ सब जरूर कमल फूल छाप पर जे छै हम कहब एकदम स्पष्ट रूपसँ जे अहाँ सब बटन दबाउ और मोदी जी के लेल जे छै हम सब हर बूथ पर ठाढ़ होय तैयार होय और जे विरोधी और मानसिकता। जय जानकी जय मातृभूमि। बता दी अखन आइ जे मिथिलाके एकटा अद्भुत कहियौ ई जे पर्व छै जानकी जन्मोत्सव, जानकी प्रकाट जन्मोत्सव, एहिके शुभ अवसर पर हम अखन लखनपट्टीमे गोविन्द जीव सेवा संस्थानमे आयल छी। गोविन्द सेवा संस्थानके तत्वावधानमे आइ जानकी जीके जन्मोत्सवके आयोजन। एहि बीच हमरा बीच उपस्थित छथि अररियाके सांसद जी, हुनको बातचीत करब और जानकी जी सेवा संस्थानके संयोजक और जे आचार्य छथिन हुनको से बातचीत करब। संगे संग मिथिला वाहिनीके संरक्षक मिहिर झा जी सेहो छथि, हिनको से किछु बातचीत करब। बता दी जे मिथिला एकटा एहन छै जतऽ स्वयं प्रभु श्री आयल छथिन और साक्षात भगवतीके अवतार भेल छनि, भगवती भेल छनि। हमसब एतेक सौभाग्यशाली मिथिलाक भूमि पर लेने छी। मिथिलाक भूमिके माटिसँ हमर शरीर जे छै सिंचल गेल अछि। और बातचीत करै छी हम सबसे पहिने सांसद जी से बातचीत करब। जय जानकी। जय जानकी। श्री माता जानकी। मिथिलाक एकटा सौभाग्य छै और अपने अररिया से मधुबनी जिला के लखनपट्टी गाँव में एलियै, की उद्देश्य छलै और एतऽ आबि कऽ सनातन के बीच में अपन वक्तव्य रखलियै, हमरा सबके बीच में अपन वक्तव्य रखलियै, विभिन्न मुद्दा पर बातचीत भेलै, की समाज में की संदेश? देखू, अखन तऽ चुनाव चलि रहल यऽ, 20 तारीख के एतऽ वोटिंग हेतै, तऽ चुनाव में हम आयल रही काल्हि परसू से इम्हरे रही, तऽ संयोग से हम मुलाकात भए मिहिर जी से, मिथिला के जे हमर जे के जे संयोजक छियै, एक हमरा आय ई गांव में जे एगो हमरा आबे के मौका मिलल लखनपट्टी और यहाँ आबि के माता जानकी के अवतरण दिवस के लिए एक अवसर मिलल और काफी लोग यहाँ हमरा से काफी रहे तऽ मुलाकात भेल हमरा और हम भाग लेलहुँ अवतरण दिवस पर और सबसे आग्रह के लिए दू शब्द हमरो राखैके मौका लागल और लोको सबके सुनलहुँ और माता जानकी से प्रार्थना केलहुँ और ई धरतीके प्रणाम केलहुँ और साथ ही साथ लोकसँ आग्रह केलहुँ कि 20 तारीख के चुनाव हेतै राष्ट्र हितमे और प्रधानमंत्री मोदी जी के फिर से पुनः तीसरी बार प्रधानमंत्री बनाने के लिए कमल पर बटन दबा करके जिताबू और राष्ट्र के मजबूत करू। चलू, चुनावी मुद्दा के बातचीत भेलै और आखिर हम सब जानकी महोत्सव धूमधाम मना रहल छी। मिथिलाक भूमि की जुड़ल ई गाथा छै, सेहो गाथा हम अच्छा सेहो जानऽ चाहब और पहिने बातचीत कऽ ली जे मिथिला वाहिनी के संरक्षक मिहिर झा जी छथि, एकर की विचार छनि से बातचीत करै छी। सबसे बहुत बहुत धन्यवाद और सब गोटा के अहाँ के माध्यम से सीता नवमी के जे प्राकोट उत्सव हमारा जतऽ जनकमोहन के रूप में मनबै छी, तऽ बहुत बहुत बधाई और शुभकामना। माँ सीता मैया के आशीर्वाद कृपा पर बनल रहे और मिथिला हमर चहुमुखी विकास गुलाबीमय मिथिला के जे अभियान है ओ सफलता की और अग्रसर है और निश्चित रूप से आगू बढ़ल। और एहि अवसर पर आइ हमसब लखनपट्टी गाँव में आयल छी, गोविंद जी सेवा संस्थान जाहिठाम हमसब आइ मनेलहुँ हेँ। बहुत गाम के लोग एहिठाम आयल छलाह हेँ, बहुत अगल बगल के काफ़ी लोग सब एहिठाम उपस्थित छलाह हेँ और सब जय जयकार केलहुँ। और एहि क्रम में हमर सबके एकदम यशस्वी सांसद हमरा सबके बीच में छथि एखन अररिया के, जकरा कि एक एकटा जन जे छै ओकर जे आवाज़ कहबै हमसब, और इनका से हमसब एतेक प्रभावित छी जे एहिठाम हमसब जे नकारात्मक रूपसँ रही स्थानीय अथीके लऽ कऽ, लेकिन हिनका कहला पर चूँकि मिथिला वाहिनीके बहुत लोग हिनकासँ ओहिठाम प्रभावित भऽ कऽ हिनका ओहिठाम काज केलखिन। हिनकर काज अहूँ कहियो अररिया जायब तऽ देखबै तऽ बुझायत जे एहिमे काज छै और हमरा सब दिस ई अपनो देखलखिन हेँ तऽ बुझेलनि हेँ, लेकिन ई आश्वस्त केला है जे निश्चित रूपसँ मिथिला वाहिनीके जे छै काज के लेल मधुबनी में जे इनका हमरा सबके सहयोग, बल्कि मिथिलो में आरो इनका सबके आवश्यकता पड़तै पूरा रूप से करता और इनका प्रभावित भऽ कऽ जेना ई मिथिला वाहिनीके काजसँ प्रभावित, उद्देश्यसँ प्रभावित भऽ कऽ जगह जगह घुमलखिन हेँ आओर लोक सबके देखलखिन हेँ, कार्यकर्ता सबमे ओ तेज देखलखिन हेँ, तऽ इहो कहलका जे नहि हमहूँ मिथिले वाहिनीमे छी, अहाँ बुझू। आओर संरक्षक समितिमे सेहो इनका हमसब आनलियनि हेँ। इहो एकटा बहुत खुशीके बात छै मिथिला वाहिनीके लेल आओर बहुत हमसब एहि लेल इनका धन्यवाद दै छियनि जकरा ई स्वीकार केलखिन हेँ आओर ई मिथिलाके आवाज बनैके लेल जे छै हमर सबके माध्यमसँ ओना तऽ अपन स्तरसँ आवाज उठाए रहल छथिन, लेकिन हमरो सबके संगठनके आवाजके ओहिठाम राखथिन आओर ओहिमे हमर सबके जे भूमिका हैत। आओर तैँ हमहूँ सब जे छै से इनके विशेष आग्रह पर एहिठामका जे छै सांसद, हुनका हम अहाँ सबके माध्यमसँ अपन जतेक हमर चाहैवला लोक छथि, मानैवला लोक छथि, हुनका आग्रह करबनि जे माँ जानकीके घरके निर्माणमे जे अखन हमर यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके जे भूमिका छनि आओर राष्ट्र और सांस्कृतिक निर्माणमे जे हुनकर भूमिका छनि, हुनका देखैत एहिबेर अहाँ सब जरूर कमल फूल छाप पर जे छै हम कहब एकदम स्पष्ट रूपसँ जे अहाँ सब बटन दबाउ और मोदी जी के लेल जे छै हम सब हर बूथ पर ठाढ़ होय, तैयार होय और जे विरोधी और मानसिकता जे सनातन विरोधी लोग है ओकरा करारा जवाब दिए। और हमरा विश्वास है जे हिनके माध्यम से हमर सबके आवाज मोदी जी लग पहुंचत। ओना मोदी जी अपनो मिथिला मैथिली के लेल अहू विद्वाला है जे हम अपने जे छै अगर पाग दोपटा लऽ के मिथिला पेंटिंग के प्रचार केलहुँ है, चाहे मखाना के बात हो या अन्य तरह के बात हो, तऽ उनको हमसब स्वीकार करै छी। और पाठशाला में मैथिली, चूँकि आबे वाला समय में बिहारो में संभावना छै जे भाजपा सरकार बनतै, तऽ पाठशाला में मैथिली लागू होय, जे एखनो श्रीमान कहलखिन हँ, बहुत अहाँ सुनने हेबै। तऽ ताहिके लेल हम हिनका बहुत बहुत आभार और धन्यवाद व्यक्त करै छियनि जे हिनका अयलासँ काफी एहिठामका जे छै वोटर मतदाता संतुष्ट भेलै और जे उदासीन लोक छलै ओकरामे ऊर्जा एलैए और काफी स्तरसँ जे छै भाजपाके वोट बैंक एहिठामसँ बढ़तै। और एहिके लेल आभार हुनका दै छियनि और धन्यवाद सेहो दै छियनि एहिके लेल माननीय सांसद अररिया प्रदीप सिंह जी के। बता दीजिए जहाँ तक कि मिथिला के बात है तो मिथिला धरती धीरे धीरे पल्लव और बहुत विकास के बात हेतै, तो हिनकर सबके विचार और विशेष बातचीत गोविंद जीव सेवा संस्थान के आचार्य और संयोजक से सेहो करब और जानब जे गोविंद जीव सेवा संस्थान के जे जानकी मनायल गेलै, आखिर की जी के जन्म रिलेटेड कथा छै कि मिथिला जुड़ल बातचीत, विशेष बात हम हुनका से करऽ चाहब।